मछली बनेबै आ चट दना बनेबै आ पट दना ओतऽ बैठ कऽ खा लेबै, हाथो गोर नहि धोबै। ई बुढ़िया के धोचिया के भिखमंगी के कहतै जे हमरा एतनो टा खोटि कऽ दियौ, से हम तऽ बज्जर खसा देबै एकरा। हम मछली देबै खाय लए। काम करैमे कोरिया, खायमे अथी, काम करैमे पीछू आ खायमे आगू। आइ आबै छै तऽ दै छियै ओकरा हम बढ़िआँ से मसल्ला लगा। कहलहुँ की, आब झट सना हमरा जल्दी माछ दऽ दिअ, खा लै छै। जाइ छियै माल जाल के देखै लए, फेर घासो लए जेबै। उ लाल काकी आर गाँव वाली काकी आर पदुआ के मियार सब घास लए निकलि गेल अच्छा हथिन। आइ घास लए जेबै? जेबै तऽ माल। लेकिन अहाँके मुँह बड़ बढ़िआँ चिक्कन यऽ। हँ, माछ किया ने देबै खाय लए? राखू ने थारी। एना एना करू तऽ, एना एना करू ने, करू ने एक बेर। ओना केला करबै? हम कोनो सुग्गर छी? माय गे माय। अच्छा सुनू ने, एना करू ने। ओना केला हमरा जी से लगे प्राण जी सब पानि गिरैया ने तऽ ओकरे हम पानि के सुधारि दै छी। ई धीपल छलनी छै ने, एकरा एना करि कऽ बैठा दै छी लोल के। जे पुतोह छै कि पुतोह के झड़ छै? एना एना लोक पुतोह बोलतै छियै कि सासु में? पुतोह के झाड़ छियै? जते दिन नीक पुतोह रहियै तते दिन। आब जे फेर खबरदार हमर माछ में जे एको बेर हाथ लगेबै, जे जे ने से करि देब। आ मुँहसँ जे लार टपकैया, लो अथी अथी की कहै छियै, पानि जे टपकैया, से पानि अहाँके हम निकालि देब। कनिया, एना नहि लोक कहल जाइ छै। लोक सुनत तऽ की कहतै, केहन मिरचैया वाली छै जे साउस के केना जे छै लोल दागल। लोग हमर मालिक छियै, गार्जियन छियै। काम करे में तऽ कोरिया कोरि फूटल यऽ हाथ में आ खाय में थारी लगा नहि गाड़ी हेतै। चलाबै छियै। अहाँ कनिया सुनू ने, अहाँ जते गारि देम से दिअ के जल्दी के ने सुखालके पहिले दऽ दिअ आ ओहिके बाद जे छै से बढ़िआँ से फ्राई कऽ अच्छा, देबै। सुनू ने। ओहिके बाद ठीके छै, जाउ ने घास काटि कऽ अयबै आ तकर बाद अहाँके हम परसि कऽ आ तुरत अगाड़ीमे कऽ दए देब। जाउ। बज्जर खसे अपना पेट कारण, पेट में कारण कछली करिए आ दो हमरा जे छै से झरका के रखिए। भैया कटनी बाप का रगड़ी कारण बाप कटनी चूड़ी। हम नहि, पानि ददर के बेमारी, पेट झर्री के बेमारी तोरा पकड़ेबो हम। खबरदार, खबरदार। कनिया, एक काम करू ने। हाँ। अहाँके जे छै ने से क धुआं लागैया, पूरा मुंह कारी भऽ आय गेल। हाय हाय। कहलहुँ अहाँ जे छै से देखियौ ने, भात गिल भऽ आय जेतै हाय। घरमे, हम फराइ कोई बात नहि, भात गिल भऽ जेतै ने तऽ खिचड़िए भैया खा दाही, लेबै। हमर कोनो जे छै से एरिया नहि जा दैया, नहि तऽ हम फ्राइ करितियै रहए तऽ आधा पहिले खा लेतियै रहए आ तकर बाद जे छै से हम कहितियै एको नहि खयबै। लेकिन कोनो गौर नहि लगै छै। जेनाहि बिलाइ टक लगै छै तेनाहि हमरा जीसँ पानि गेल। केना हम जाउ नहि जाउ से नहि जाउ, लेकिन जाइ छै, लेकिन कोनो धरानीसँ तऽ हम खयबे करबै। रुक कनिया। ए, मछली फ्राई कर लियै, गरम गरम लाउ ने, फ्राइ खैबै कऽ दै हम। छी। हमरा हाथ में कोइ फूटल छै कतौ देखलियै या? बज्जर खसा। आँय? ई बाबा, जाइ छियै मछली तऽ बनाइए लेबै। नहीं सुनो। हँ हँ। आइ तऽ भोज भात नहि छै तऽ कतऽ ई पारस ले जाइ छ तू 7:30 8 बजे रातिमे? ललमुनिया दीदी ठिना जे छै ने, हँ, हँ, हँ। मछली छै बुझल। अच्छा। आ आज सवेरे एक बार देखने रहियै, लाबने रहै मछली। हँ हँ तऽ हम सवेरे देखने रहियै। हम्म। तऽ कहलियै जे दुइयो पीस मांगि कऽ लए लेबै आ खा लेबै तऽ बढ़िआँ रहतै। हे, अरे रे, एहन हट्ठा कट्ठा आदमी छ, कह उमरो तोरा भेल ई जब आंगने आंगने लोग मछली मांगि कऽ खायत आ तहूमे ललमुनिया का आंगनमे। आँय, एक एक बार काल्हि दास बाबर भक्ता ओकर पुतोहु तऽ एहन छै जो लाजो बीज नहि करता, बुझला कि नहि, आ तते फटकारता बात कहता, एहि सब दुआरे जाइ ना छै। ललमुनिया चाची के कहै छियै तऽ हमर बात मानि जाइ छै आ दुइयो पीस लए लेबै ने तऽ कनि भात आ मछली। ललमुनिया चाची तोहर बात मानैत हेतौ समय रहै, लेकिन तेहन हराइ खटखटाइ पुतोहु एलै हेँ जे हमरा नहि बुझाइ ओहिठामसँ तू भागिए जेबौ, जेलहो मास तू जे छै फेक देबह, बुझलह कि नहि? आइ जाइ रहियै साँझके, कहलियै जाइ छियै, बनि गेल हेतै आ मगर टाइमे से जाइ लेकिन ई छियै। छिछा सब नीक नहि भेल। अरे तू सब कमाइ खटाइ वाला लोक, कोनो रुपया के कमी छै? हाट बाजार से लए अनबह, बेकार की मांग चांग करबह ललमुनिया से? औरो दोसरो दोसरो ठाम जाइ छक मंगै लए हौ? दुइये टा तऽ मांगबै, कोनो बेसी मांगबै जे 1 किलो 2 किलो, दुइटा नहि दए सकै छै? आब हम नहि कहबो, लेकिन हे बेजत बेजत भए के बा जा। ठीके। सबके पुतोह देखो हमरा ये, ये। ककरो दिया। की भेलन काकी, कैला ओते दूर चिचिया जाइ छथिन? देखियौ तऽ। की ले चिचियाउ? की अच्छा भेलन? दिन भेला बाम आ चल हे नसीब गामे गाम। जा। तऽ की करबै? कैला जेथिन गामे भन भनाइ के नसीब हमरा भेलै तऽ अहाँ भनबै नहि। अहाँ सबके दिन तऽ लहलहाइयो। केहन तऽ की बात करबै? कहै छथिन? एहन बात माता पिता भऽ कऽ एहन बात नहि बजै हम छै। की की? भेलन? बज्जर खसै धोछिया के। आइ हमर पुतोह के, अहाँ आरके पुतोह यऽ कि नहि एना करैया? मछली बनबै छलै। अहाँ तऽ जानै छियै शुरूसँ जे हमरा मछली कते फेवरेट छै। हाँ। खाइ छियै जखनी हमरा जे बनायम तखनी से मोन हैत, अगर काँचे खायवला रहतै रहए तऽ हम काँचे माछ खा लेतियै। हिनका तऽ अनको अंगना में बनै छै तऽ जाकऽ टकटकिया लगेने लगै छथिन, तैयो लोक एते लऽ कऽ दऽ दै छनि। तऽ पुरान समझ खा लै। हमहूँ सब आब दऽ से दै की छियनि। करलक हमर पुतहु धचिया? देखियौ। एतेक माछ जे छै से अयलै हँ आ सब बनबै कतऽसँ एलै हन काकी? बेठिया पर से खरीद कऽ लऽ अयलै। गेलै बेठिया हँ, पर गेलै सँ? तरकारी ले। हाँ। आ सब माछ जे छै से तोला देखियौ। लेलकै, बुझलियै? आ हाँ। से लेलकै हन आ तब एते माछ फ्राई करै छै। आब देखियौ, हमर बेटो तऽ परदेशेमे छै, हमर घरो वाला नहि छै। हाँ। आ मौगी केना धोछिया खैतै भिखमंगा बेटी से? सबटा माछ उएह खेतै? गाय माय गाय, माय तीन गै। चार थारी छै। आ ये तऽ राक्षसी ढुकल छै एकरा की से पहिले कहब जे तऽ। भिख बाप भिखमंगा बाप छलै, नैहरा मे कहियो आँखि देखलकै नहि। एतऽ जे छै से भरि भरि थारी खाइ छै आ भरि भरि अपन भरि दिना जे छै से अथी भेल रहै छै। तऽ आँय काकी, सन सुनत एगो ने। पीस कहलियै कि दऽ दिअ, हम खा लै छियै आ जाइ छियै दूरा पर फेर घास उस लए जैबै। देखियौ तऽ। नहि सुनलकै। बाप रे, कहै छै छोड़लियै से मुँह देख नहि बाजै छै। की कहूँ, लोक कहतै की जे साउस माय नंगटी नहि छै, तऽ पुतहु के नहि सुनत ने बस एगो दै छै। चीज तऽ हिनका जे नहि दै छनि तऽ ये अनका अंगना में हिनका एतेक मान मर्याद सब कुछ लोक करै छनि बूढ़ पुरान समझ कऽ, अपन पुतोह भऽ कऽ नहि दै छनि। आ ये ई चाही से पहिले दूटा लोक के अइला कहथुन। की दूगो लोक कहै छै? बुझलखिन? दोसर से कैला नहि कहथिन? दोसर से से तऽ कहत लड़ि पहिले। झगड़ि कऽ घर चलि एबै आ जीत कऽ चलि एबै, लेकिन अपन जे धोछिया पुतोह एहन भऽ जाइ छै तऽ मुड़ी गोतै छै। हारि मानै छी, एगो पीस मछली नहि देलक, की केना कहू? बुढ़िया कानै छै हा पुतर भऽ कऽ। नहि कानौत, बुझलखिन? ओकरा जेहने मोन तेहने फल, बुझलखिन ने? यदि अपन बच्चा नमहर हेतै ने, बाल बच्चा हुआ देथुन आ नहि तऽ छोलनी धीपा धीपा कऽ एकरा दागतै। अहाँके मुँह में घी सब बुझलखिन? हम तऽ कहै छी, हाँ। दाता दिन कर जिए जागे हमर पोता सब जे एहिना ओकरो पुतोह हेतै, हमरा से चारि बत्तर करतै धोछिया। करबे कर आ करे धरे ला पाछू आ खाय ला अगाड़ी, लोले के हम झरका देब। जा एते ओन्ने से ता एकदम से जल्दी जल्दी फ्राई करै छी आ मार मसाला दऽ कऽ किया खटिया कऽ बनबै छियै आ बस भौजी? खा लेब। किया बनबै छियै? गाय माय गे माय, खेते तऽ गेलियै रे पटबै लए। नहि, खेत नहि पटबै गेलियै रहै। साँझमे जे छै ने गेलियै तऽ बाजार, हमर मछली नहि बढ़िआँ रहै, नहि लेलियै हम। आ अच्छा। कहलियै भौजीके पन्नीमे देखलियै लटकेने आबै रहै तऽ कहलियै ओकरेसँ 2 पीस माँगि लेबै हमहूँ। बाप रे बाप, हे ये अहाँ सब एते बहाना किया खोजै छियै? आँय, माछ नहि मिललै बाजारमे तऽ हमरा घरमे एलियै मांगै लए? हमरामे पैसा लागल छै? नहि लागल छै पैसा खरीदै लए। लागल छै। हे देखियौ भाभी, अहाँ ठिना नहि रहै छै कहियो तऽ जाइ छै बौआ आरू तऽ दए दै छियै ने। हम 2टा कहलहुँ ले लए ले जो खा ले। हे, 2टा बौआ आरू दए दै छियै तकर उल्हाना दै लेलियै हमरा? उल्हाना ताना दै नहि लेलियै? हमरो नहि रहै तऽ कहलियै जाइ छियै भौजिये ठिना 2टा पीस मांगि लेबै तऽ कोन बात? अहाँ बेदरा छियै? अपन मौगी के किया ने कहै छियै? औकात यऽ तऽ किया ने कहै छियै मौगी के, गे मौगी हमरा ला माछ बना, हमरा ला मांस बना? आँय? बाप रे बाप, एक तऽ माछ कते दिन पर एलियै या 2 पीस मांगै लए या मुँह केहन झाड़ि झाड़ि बाजै छै। दुइ आ पीस या मे- कर दुइ बच्चा पीस में पैसा लागै छै कि नहि लागै छै? 2 आ पीस या में कर फ्री में बच्चा आबै जाइ छै तऽ हम 2टा उठा कऽ ओहिना दए दै छियै। कथी लए दै छियै? झूठ आइ कथी लए लगबै छै? हमर बाल बच्चा कहियो नहि जाइ छै ककरो डेरा कुछो मांगै लए, कुछो खाय लए। हमरा वएह मूड़ा 2टा दए दिअ ने। मूड़ा दए देब? दुइएटा। मुँह अहाँके चिकन यऽ, शीशा में देखलियै यऽ मुँह? आँय? ए, एना सुनू तऽ एना नहि बोलू अहाँके ने। कनियो लाज शरम नहि होइया? थारी लए कऽ चलि एलियै मांगै लए मौगियाबा कहीं के। मौगी छोड़ी आबै छै दिअ। मांगै लए तऽ कनिए मुँह टा लए कऽ एलियै कनिए टा मछली दिअ, एके मुट्ठी भात देबै। आगे में हम अहाँके घरवाली छियै, हमर घर वाला हमर देखियौ बहू छियै अहाँके। देखी भाभी छियै तऽ कुछ हमरो पावर चला दियौ। बगल में छियै यौ भाभी, एना किया हमरा एना? अरे बगल में रहू कि दूर में रहू, वैसे हमरा कोनो मतलब नहि छै। जहिना थारी लए कऽ एलियै तहिना ए! वापस लौट जाउ। ई नहि बुझबै, अहाँके बच्चा जे दिन में जाय रहे तऽ हम 2टा दए दे रहियै। अच्छा। अगर भैया जाय रहे तऽ भैया एतै 2टा खा ले। आ ई आइ एलियै अहाँ तऽ फुटानी कराबै छियै। हमर से हमर घर वाला आइ तक केकरो एकटा नून नहि खाइ। अहाँ रहै छियै से बुझबै। किया, कतऽ अहाँ जाइ रहै छियै? हम पताल मे रहै छियै। टोल घुमे जाइ छियै? भैया ओ दिना गेलै तऽ 2 पीस खिएलियै या। देखियौ, केकरो झूठ बात ई मांगै के खाइ छी, खाय के आदत ने अहाँके एते टा के सजिया ठीक यऽ। आबो कम से कम 2 गो बाल बच्चा भेल ने, आदत के सुधारि लियौ। दुइ कहियो पीस दक्षिया मांगै थारी लेलियै। लए के जे चलि जाइ छियै मांगै लए दोसरा के ने, बाप रे बाप, दुइये टा ई दिअ। जे मान मर्यादा के पानि मे के मिलेने दुइये छियै टा दुबई। ए, दुइये टा ये भाभी, दुइये टा मुड़ा। सुनू, एगो बात कह, जा कऽ अपन बहू के कलेजी काटि कऽ आ थरिया अथी हरिया में रीन के आ तब बढ़िया ए! परसि के खा ले। नहीं देबै तऽ नहीं दिया, मगर एहन हमरा कनिया के नाम नहीं लिया। कनिया के नाम काल्हि खुना अगर जेतै ने भैया, अगर बैठै ले नहीं हम देबै दुआर पर। अच्छा, ठीक छै। बैठै ले नहीं देबै। दियौ ने, ई दियौ। नहीं बुझिया। हमर से नहीं जाइ छै ककरो। नहीं जाइ छै। ककरो नहि जाइ छै। अहाँ पर तखनी से भौजी भौजी कहै छियै तऽ खेल सिखबै छै हमरा। खेल कथी काल्हि से कहियो कहबै दरवाजा बजा ले, ए, हमहूँ नहीं जाब, नहीं जाब, जाब। नहीं जाब। फंसा देबै घुंघरू बुढ़बा के। हे भगवान, एक रति हे ला भगवान। शरम छै है सुनती। आँय? हिनके घर पर हम जाइ छलियनि दौड़ल। की बात? आ एने ई कतऽ चललखिन हन। बाप रे, नजर बड़ करगर लगै छनि हिनका, हम किछु केलियै ने हिनका? कथी केलखिन हन? नहि कतौ जे छै से भेटलनि तऽ ई अपना बेटे से जे छै से ओहन जे कुलक्षणी के कऽ देथिन रह बियाह, आ से कुलक्षणी हमर पुतहु हमरा एक रत्ती खायल अन्न नहि पहुँचा दैया। नहि रहए तऽ हम खायल अन्न जे भरि थारी खाइ छलहुँ, भरि नीन सुतै छलहुँ। अरे तऽ कने खाय खटखट तऽ सबके घरमे होइ छै, तऽ ताहि दुआरे हमरा पर किया ई जे छै आइ गंगोरा भेल छथि? कथी जे हाँ। हमर अरे सामने हम रहौथ ने तऽ हमर पाछाँ की आ जाइ छथिन? सुनथिन, हाँ। ओना के जे छै से हमरा माछ होता जे छै से पेठिया से लेलहुँ, एतेक नीक जे छै से हमरा, हमरा तऽ जानै छै हमरा माछ खायके तते रहैया, साग सब्जी नीक नहि लगैया। जखनी साग सब्जी खाइ छी तऽ लगैया जी मोट भऽ गेल, अंदर घटाइ नहि यऽ। अच्छा, तऽ ठीक ताहि छै। दुआरे हमरा जे छै से मछली नीक लगैया। मछली आइ बनबै छै हेते चारि थारी, चारि थारी। हाँ। आ ताहिमे जे छै से धोचिया हमर पुतोहु हमरा एको गो पीस नहि दै छै। अरे बाप रे, ई तऽ बड़का अनर्थ बाप बात दिन के छै। आँखि नहि देखलकै रहए भिखमंगा। नहीं नहीं, ई तऽ गलती आँय? छी। अरे गलती रहतै तऽ गलती केना ने कहबै? ई भीख ककरो मंगा के गलती रहतै तऽ बेटी। गलती हम कहबै। पाही पट्टी कोई गौआ गलती रहतै तऽ गलती कहबै। तऽ स्थिर से कहथिन तहन ने ई बात जे एना एना ओ करै छै, लेकिन एना किया करै छै एहन लोक तऽ अगर हम झूठ बाजै छियै हाँ। तऽ चलथिन हमरा अङ्गना, आ अखनी हम देखै छियै अखन नहि है हिनका जे छै से हम कतहु जाय देबनि। चलथिन पहिले, चलथिन, हम तऽ हिनके जे छै से दौड़ल जाइ छलै, हिनके अङ्गना जाइ छलै। चलथिन, चलथिन पहिले हमरा अङ्गना, चलथिन। आथि आथि ना जाइ छियै कोनो चीज लै लए तऽ नहि देखियौ जाइ तऽ छी। यौ के भेलै यौ, कथी लए भनभना जाइ छी? भन भनेबै ने। अनहरियामे कैला जाइ छी भनभना? हे भन भनेबै ने, ललमुनिया चाची ठिना गेलियै ने। हाँ। कहलियै माछ देतै, आ साँझ खुना जे छै से हमे गेलियै रह, देखलियै रह, लेने अयलै रह, हमरा नहि भेलै माछ। कहलियै दुइयो पीस देतै ने तऽ खा लेबै। ओकर पुतहु सी डाकनी छै जे बाप रे बाप, लागै छै लेने देने ककरो से कुछो करतै। तऽ एगो चीज सुनू बौआ, एक दिन गेलियै हन, अगर रोज रोज जाइत होबै तऽ बेचारी कोई माछ सन के चीज कते महगा दै छै पहिले। हाँ, महगा छै। महगा छै कि नहि? तऽ लोक अपना ले अपना सुखे अनै छै, अपना खाय लए अनै छै कि दोसर लए अनै छै से पहिले कहू तऽ कहाँ से देत लक? तऽ ई कोनो हे खराब बात दुइये केलकै? पीस मांगलियै आ मोन भए गेलै, दुइये पीस मांगलियै ने, से नहि देलकै। डाकनी पुतहु ओकर तेहन छै, बाप रे बाप। हे किया देब? अब ओकर जेतै तऽ हमे देबै? हमहूँ नहि देबै। अरे अहाँ दू पीस मांगलियै आ कहूँ ओकरा कमे होतै, आधे हे किलो एक अनने थारी हेतै। रे, हे एते रहे माछ, कनिये सुनू ने, माछ रहे। आधे किलो अनने हेतै, आरो माछ हेतै तऽ कोइ दोसरो देने हेतै, ओकरा वाला तोड़ैत हेतै, तहन जब नहि दै वाला हेतै तऽ अहाँ अपने जाउ खरीद लेब आ अपने खा लेब, दोसर पर लोभ नहि कयल करू, बुझलियै ने? ई बात होइ छै। हमहूँ नहि देबै। ओकरो घर वाला जाइ छै कखनो कहलहुँ दूटा भैया खा ले। अपन आशा हमहूँ नहि करू ने, देबै। भैया भौजी। माछ खेलैत रहियै, धूपैत रहियै, बनबै रहियै माछ, आ मोने मोने विचारै रहियै कहिया जेबै देखै लए नाच। हे हे हे, जल्दी जल्दी बना लै छियै आ खा लै छियै आ जेबै नाच देखै पहिले लए। देखथिन, देखथिन हम झूठ बाजै छियै तऽ देखथिन, देखथिन। आँय, एना कहथिन कि जे ललमुनिया झूठ बाजै छै, पुतहु के कलंक उठबै छै, ई बजर ई खसनी कोन से हमरा नाटक बियाह यऽ? करा देलखिन बेटा आँय? के। ई बतबू तऽ ई कोन नाटक ये बुढ़वा के बजेने अच्छा, एलियै? अच्छा, अच्छा, सुन, तू सुन, जे हमरा दऽ देथिन रे माछ आब खाइ लए, तू तऽ फटर कोनो फटर नौटंकी नहि कर, हेतै। कम से कम हम एलियै तऽ हमर इज्जत कर। फटर फटर फट, कथी? फट, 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 कथी? फट, हँ? कथी बुढ़िया के विवाह बात जहन सुनि नहि कऽ होइत रहै एलियै तऽ यऽ? विवाह करा देलियै। बाबू जे छलै से हमरा जे छै से चौखटि के माटि छोड़िते नहि रहै, आ तू फटर मतलब फटर कि करै छह। अहाँ विवाह करा देलियै यऽ तऽ अखनी हम खुशी खुशी बनबै छियै माछ, खा पी कऽ जेबै नाच देखै लए, तऽ एतऽ बीचमे कथी करै लए एलियै? अरे बीच पंचायती मे तोरा करै लए बुझबै एलियै? लेलियै है। बुझबै जखन लेलियै। तोरा जाइत रहियै दरवाजा पर जे हमर संबंधी रहतै देखथिन। तोरा विवाह करेलियै तऽ केहन सुन्दर तोर ठोर बजर मुँह ठोर खसनी रह। सही। कहता लोक के दू गो रोटी रहै छै, केहनो गरीबी रहै छै तऽ पहिने साउस के ससुर के लोक 1.5 गो रोटी दै छै, आधा गो पुतोहु खाइ छै। अच्छा। तेल तू लगेने जवान नहि जुहान हेतै। छह, हैं? जवान जुहान छह, तोरा जे छै अगर अधो पेट रहबह तऽ चलतै। ए ओ बूढ़ बुढ़बा पुरान- बुढ़ ढौर ए बूढ़ पुरान पाकल टुनकी आम छै। वाला, ई बतबू तऽ अहाँके पुतोहु दैया ने नीक से खाय लए तऽ अपन घर में रहू ने। सुनथिन। बियाह करे के रिक्स लेलियै रहे ने, जब तक अगवा रहियै तब तक पिन्है रहियै भगवा, आब एतऽ लुंगी पिन्ह के नहि आबू ने तऽ खोलि देब धोती अथी लुंगी, आगि लगा देब हे, एहिठिन के, बुझलियै? तू कतौ माटि मे से एलहक है जे हमरा माटि नहि मे से चिन्है कथी छहक। कथी कहलियै जाके हमरा नहि जाय, चिन्है हमरा छहक, माछ देखै नहि छियै। देलकै खाय लए। आब बनबै तऽ हमर पाँच पितियो पाँच सारू के के तोरा हम बेटी दाइ छियै, करै। फटा फटा आब हमरा जादा लग करै छै। उछलबै लाज शरम नहि होइ छै नीचा से तोरा ऊपर दागि देबी दागि छलनी देबही से हमरा। समझलियै कि हे, नहि? सुनो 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 अखन झगड़ा नहि ई कर पहिले हमरा कथी? बुझबऽ दो कथी हमर बुझबै? दिमाग सठिया गेल कथी है। बुझबै लए तोहर हम सम्बन्ध आँय, यऽ तू हमरे एने संगे सुनथिन फटर तऽ? फटर करै छह। फटर फटर तऽ करै तू ठीके एकरा संगे कहै छह, बढ़िआँ मजाक सँ करै छह। भने लोल के दागि दो सुनू हाँ। काम काज करे में कहै छै कि हमरा बज्जर खसल छै गै मौगी हमरा काम काज करे नहि हेतै आब ई सब्जियो ने बनलै या थारी लए कऽ चलि एलै खाय लए ई कोन अथी छियै ठीक छै तऽ तोहर कहबी छै जे किछु नहि करै छै नहि करै छै अरे भरि गाँव में तऽ केओ नहि कहै छै एहन बात जे नहि करै छै हाँ, तऽ नहि करै छै, गोबर तऽ अहाँ करसी, लए कऽ जाउ अपना माल महीस सब किछु माल करै छै महींस करै छै। आ जे तोरा पूछै छै काका, तकरा बेइज्जत कए दै छै हमरा बेटा लगे एकरा जे छै हमरा घरमे गुजारा लगै छै हमरा लायक कोइ पुतोहु नहि छै चुपचाप एकरा बापके कहथिन अयतै अपन लऽ जेतै बेटीके दोसर सएह कऽ देतै हम नहि रखै छै बाप रे बाप अखनी हमरा ई खाय बिना जे छै सात अथी मुट्ठी के एक मुट्ठी हमरा बना ओहि देलक दुआरे आब हम ककरो बर विवाहमे नहि पड़ै छी किया तऽ बिचलो जे छै ओकरो मुँह चुरल जाइ छै ओ तऽ एको रत्ती हमर पहचान मान रखलकै कनियो सामान हमरो किदन किदन कहि देलकै हँ हम केना बुझियै जे बुझिया ज्यादा गलती छै फुसुर फुसुर नहि करू सुनो। एहि दिन अखनी पंचायती नहि हेतै एतऽ से चलि जाउ हम- नहि तऽ नीक हैत नहि तऽ खराब हे, भऽ जायत हम तोरा से जेठ भेलियै बुझलक ने तोरा जेठ बापो- भेलियै तऽ की तोरा करबै? बापो से कपार जेठ पर छियै चढ़ि कऽ नाचबै? सुनो सुनो तैयो तू कहियो की देबह ने कहले हमरा कहथिन? अधला बात अच्छा, तैयो सुन। हमर कनी बात ऐ, सुनो एने सुनथिन अकेला क्या गो छै हमरा कोनो घर में धिया पुता की 10 परिवार छै देखथिन कते माछ छै पहिले गौर सहिए से बात ने देखथिन। छै। आ देखथिन जे केना खैते असगरे हे, एक हमरा पीस ओतऽ- ने हमरा खाय लए दै बुझबऽ छै। दो। देखथिन ई जे बुढ़ी। सबटा माछ जे तू खेबह तऽ तोरा पेट खराब नहि हेतौ से किया आँय? हेतै पेट खराब एहिमे से जे बुढ़िया जे चारि कुटी ओकर खेबे खाना करतै पीना घर से छियै हे। जे गै मियाँ गै मियाँ ई फेर एलै जी सब पानि कुरबै लए हे, कुत्ता हमरा- जकाँ सुगरानी करैत रहै छै सुनहानी करतै ने ओकर घर नहि भेलै ओ दोसर गामक छियै ओ भिखमंगनी छियै जे तोरा लगेला हँ भीख मंगनी छै सही कहलियै यऽ जब अगर बनि जेतै बढ़िआँ से कहलियै माय ये कनि माछ बना दियौ हम मसाला पीसै छियै तऽ की कहै छै ई टुनकी वाली हमरा सबके मसाला नहि हैत तोरा बनबैके यऽ तऽ बनबू हम माछ नहि खाइ छियै जब माछ नहि खेतै तऽ कथी लए गेल भरि टोला ई के ओकर घिनबै लए गलती भेलै हम ओकरा तरफ से तोरा माफी मांगै से किया माफी मांगबै? सुनहक नहि एतऽ से निकालि जाओ साउस पंचायती करै लए आबै छियै साउस छियै बुझलक ने ई माछ जे छै से दू चारि कुटी साउसो के दहक एहन जे छै निष्ठुर नहि बनी बुझलक ने आदत नहि खा बनी लेबै पी लेबै भरि थारी के सानि लेबै पकड़ि के टानि लेबै बुझलियै और जे बचतै ने से कुत्ता बिलाइ के दऽ देबै सुनै छथिन हँ, सुनथिन एहन पहिले। दुश्मनी छै हे सुनो बुझलियै? ओना ई माने वाला इन वाली नहि छथि हमर बात ई नहि बुझलकनि एकरा जे छै से बाप की फोन करथुन हमहूँ करै छियै अच्छा। आ नहि हैत तऽ हम काल्हि जाइ छियै बुझल की ना ताहि से नहि मांगतै ने हमरा तऽ दू लग चारि गो जर मोबाइल जनानी के छै सेहो नहि ने अबै छै जाथिन यहाँ फोन हमर करथिन। बाप की कहता हमर बाप हमर माय हमर खरखंदार सब कहै छै ई बुढ़िया छै मने छुछुनरी। जन्मलाके बाद बाप मायके ई बिसरि गेला कुकुर में तू। पैदा लेलकै या कुत्ता में जन्म फेर लेलकै ओते बात किया कहने जाइ छह कम से कम हमरो लिहाज से कर लिहाज अखनी करो, झगड़ा लिहाज नहि करो। करबै अखनी झगड़ा करबै तऽ इहो अगुआ भगुआ छथिन कहथिन कि जे हम करेलियै हन आ ई ललमुनिया नहि देखऽ चाहै छै ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ कहै छियनि एकरा बापके जते जल्दी हेतै एकरा नहि बना नहि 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 बात ठीके कहै छै जाथिन जाथिन दैन तऽ दैन आ नहि दैन तऽ बस अपन